बाप रे बाप, भात आ सब्जी कते सुंदर है कनिया बनै हैं, खलकै से लगे आदमी खलकै। लगन के घर में ना खाए के ठीक, ना सुते के ठीक, ना बैठे के ठीक। कते रात बीतलै, 9 साढ़े 9 से कमो नहीं होइत होतै। हैं आ देखा छी ई दुनू छौड़ा जौन पिट्टा जे है बौआइत होतै इन्ने से इन्ने, इन्ने से इन्ने, इन्ने से इन्ने। हैं एगो तऽ हमर बाबू है, एते पाइ खर्चा करके एगो हजारो 1200 वाला पंखा लेके लगा देते से नहीं। हैं हम न बेटी डाटी छियै तऽ दूरा दरवाजा सुत रहबै, लेकिन कनिया घर में की कहतै, मने मने गाड़िए पर हम की करियै, हमरा पाइ से लगा दियै दियो लेकर 8-9 हजार रुपया लेकर अलियै बियाह। की भेलो, की होले? रे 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 फुआ के यार सब कहाँ घुमैत रहत छी? घूमे ला गेल छै, ऑर्केस्ट्रा देखे ला गेल छलियै। फाड़िया देबो ऑर्केस्ट्रा। 3 दिन बियाह मटकोर भेलै घर में, डीजे पर नचलै से गाँठ तुम तुम नहीं भेलौ? हैं रात बीतलै, कते बीतलै, पूरा गाँव सुत रहल हैं, सुतल जबी से नहीं भेल। आब सुति रहबै, गेल छलियै ऑर्केस्ट्रा सुत देखे। खाली ना खाना? नहीं। नहीं खाली? हाँ खेलिए। सुत, झूठो बोलैत रह, चुपचाप सुत रह आ ठंडा पानी उतरल है तऽ देख लीजिए। भोरे तो दादी के लगो घीच कऽ कबो ठंडा घीचेला। एगो हमर बाबुओ जे है खा पी लेलकै तऽ एतऽ सुतै रहे, आदमी सुतै रहे, काम करत करत भरि दिन देह थाकल रहै, नींदो लगल। रे छौड़ा गर्मी। ये बाबू। हाँ। बल खलो दवाई। हाँ, ले लिए दवाई। दवाई खलू ना? हाँ। घर पर खाना खैला ने? हाँ हाँ। कभी सुतरा रहा तनी हमहूँ उंगरा। लुटे छियै। हो उने कुछ। तेरी टूट गेलै। हाँ? तेरी दालि टूट गेलै अपना वला में। कथी? तेरी दालि डेली तोड़ै छलै खेत में। खेल ही? हाँ। ए कहाँ टूटलै? तनिका तोड़ली है, कहाँ गेल? नहि गेल। सुत ना, सुत ना, सुत रहा। भोरे उठ कऽ भैंसी के सन दियौ, हमे लेट से सुतबो, हमरा देह थाकल बुझला हो। सब सुतियो रहे बेचारी कनिया घर में औना छै, बुला कऽ पंखा दऽ दै छै। कनिया सुत रहल कहाँ बहन कोन हो बाबू? हैं? हो ना घुसु का सुता ना रे बता रे, रे ना घुसु का सुता जा जो ना बाप रे बाना गा जेना खाना पर आले सुतेला। रे जाउ जाउ, देखा छी अच्छी सामने सीधा हो का सुता ना, भोकली लागबै छै। देखा छी रे, सीधा हो ना, सीधा हो ना, मुर्गी वाला खौती बना के पार मुर्गी सुता जा जो हम कनिया। हाँ दीदी। कनी खाना खाइली? खेलिए। दूध पीली? हाँ पी। कहली कि घर में तो पंखा नहीं है, गर्मी लागत, यहाँ पर तो हवो बसात नहीं। ले जावा सुत रह, बुझली रे? एते बाहरा सुत रही तऽ नहीं। बाप रे बाप, कन्या हम ने बेटी जाती थी यहाँ नया नौता पुतोह आ बगल में ससुर सुतला, की कहब, जा घरे में सुत रह। ठीक छै। की करबै, पंखा नहि है तऽ आब कहबै भाइके जे कमेतै खटेतै तऽ कहबै लगवा देतै। दीदी बड़ गर्मी पड़ै छलै। बाप रे, गर्मी तऽ उसनाइ है, हियाँ पर छियै से लगै है जेना सुनि रहलै। ठीक छै। जा रे रे, ने घुसु का सुतै जा ने मुड़ी मोछ राख कहाँ बड़ा खासी जा। देखे हैं ओ झरला काकी हकार दऽ गेलै, कहलकै मटकोर में आबेला हमरा घर में किया जे हकार पूरे जेतै। हैं हम नहि जेबै तऽ ओ उल्हने अपराध जेतै, कहतै अपना भाई के बियाह रहत तऽ घर में की बजेतै। नया कन्या है तब अपन जया रस्ते बसते तया। अरे उन्ना को सुख ना, उन्ना को सुख ना, है सीधा होकर सुता जा रे थारे, उन्ना को सुख ना, उन्ना को सुख ना, भर रात सुता जा। हम अब समाज कोर्ट के हकार अब ऐसा सुत करो की करबै। सब सुतल छी, मुँह झाँप लै छी, एते सुत रहै छी। घरमे बुझै छियै जेना एक टोकना आलू जे राखि देबै सेहो उसना जेतै। आइ सुति रहै छी। रे दर्द करे देखी त नया कनिया के शिक्षा दीक्षा बाप रे केना गोर हाथ केना रे टेंगरिया छिपा कर बाप रे हया कनिया गे हया बाप रे अरे केना साथ बार बार पाला पड़िया बढ़िया लोग सब देखते त की कहते नया लड़का कनिया के चाल हाय कनिया हे उठाना है उठाना बाप रे केहनी ना दीदी आये आये घर में रहसु त तहिना कैला चलल हाँ दीदी हमरा बड़ा गर्मी लगै छै। बाप रे बाप हम छे अखनी त न बता देबै हम जे सपना चल जेबै त ई लगै एल्बेस्टर पर जा कऽ सुतबै। आ कते गर्मी लगै है। हाँ, पूरा देह चुलचुलाए लगै छै, एते गर्मी लगै छै। बाप। सुति के देखथुन ने। उ तऽ हम बुझा छियै सब हमर बाबू के कमी छै हो बाबू हो जा सुता भैंसी बेच के अंतर सुता हाँ आ बिना कथी इज्जत प्रतिष्ठा जाय पर लागल से कुछो नहीं बुझायो हाँ की भेलै? की भेलै आहो आहो कनिया हियाँ पटांग है छिड़का कऽ सुतल है गोरा घाट पर तनको लाज शरम लगै हो कि नहि लगै हो से कहा हाँ? की भेलै? एते पैसा लाख लिख तू बियाह में खर्चा कैला नए हजार वाला तो कम से कम 600 वाला टेबुल फैन पंखा लगा देते ना घर में हाँ की भेलै पाइ हेतै तब ने जेबै पाँचटा हाथ स्वाभाविक पैसा बात है। ना ना तब आँय। कनिया है घर नहीं आना पंखा रहलै राम हियाँ ससुरा में नहीं है एलबेस्टर है सिनेमे करतै आँय? हम न छै बेटी जाति तऽ कहूँ सुत रहबै नहि नहि तऽ कनिया कहाँ जेतै घर छोड़ि तनको इज्जत प्रतिष्ठा हम जाउ दूरा पर। तू जब अधूरा पर आ कनिया के की कहियो रोड पर सुत रह आँय? कनिया एक काम करो जब अहाँ बीमार दिक्कत काट ली बुझलियै कल्ले हम नहि हो तक खाँसी बेच कऽ हम अहाँ पंखा लगवा देब घरमे हम पंखा लगवा कऽ जेबै घरमे दू गो लगवाबै एगो घरमे एगो बरंडा पर बाबू रहतै चलू हम घरमे घर अहाँके बैठ कऽ पंखा हम देब। जाउ जाउ जाउ। आँय? लेकिन काल पंखा लागि जेतै। कल्ले लगतै तऽ लगतै खाँसी बेच कऽ लगतै चल। ठीक छै चल। चल बुझला हो। हाँ। बाल बियाह कल्हे आ नहि तब छोटकी फांसी से बेच कर आ दूगो पंखा लाइबू ठीक। एगो हियाँ एगो हुआँ गर्मी में आब एकर पंखा के ककरो घर में ऐसन ककर घर में होतै तऽ पंखा चल। लगो। ए, की भेलौ? तेरा आना लेल नहि छ। मच्छर काटै छै कते बाप रे बाप। बहुत।